कहै छै। कहलियो खाना खाय न देला स्कूल जेबे। ओहिना चलि न जो, कहि ग न कोनो दोस्त के कुछो देतौ। तऽ सब सब दिना ओ दोसे ने खइएगा। की कहियौ बेटा रे, रे बेटा के हम बियाह की कैली, एगो काल कंटा घर ने आनि लेली। जखने कुछो कहै छियौ कि बापो के बात कहियौ, हमरो बात कहियौ। जब भी जाइ छै दोस्त जन खाय ला तऽ my बाप आर कहैत रहे काहे चाउरे ने है बिल तो हुआ है दुआरे हमे खाय ला। चिंता नहीं कर बेटा, चिंता नहीं कर। जाबत का तो को छोरा विदेश से औतै ताबत तोरी तू अहिना कर, हम तो दुखे करैत रह। एगो मुर्गा पकड़ के ल जो आ बेच लिए वही से ये। करी। आँय, कथी ले मुर्गा बेचतै बुझलियै कि ने? कथी कनिया पकै छै तऽ देबे करतै ने, कथी ले अहूँ सब ये ओ दैया कहियो कहियो तऽ सपना भऽ गेलौ रे। रे जहिया तऽ छौड़ा गेलै विदेश तहिया से तऽ गरम भात खायके लेल सपना हौ। सब दिन तऽ बसिए भात खिबे। बौआ रौ रौ, इएह लिखल छौ नसीब में तऽ की करबै, आ जे छौ सएह भोगऽ पड़तौ ने। जखने कही अहाँके जे ये एना हाथ मुट्ठी नहि दियौ, लाउ हम अखन जिंदा छी, हम अखन ठेहगर छी, हम सम्हारै छी, तऽ 17 रंग के बेइज्जती करी। ये आइ अखनी देखियौ ने। नहि, अहाँ नहि बुझै छियै, के चाहै छै जे हमर बेटा पुतोहु के सब किछु नहि दी, आ के बुझल रहै छै जे बेटा पुतोहु एना होतै। छौड़ा गेलै विदेश, आइ तक एक ढौआ नहि पठेलक, सब कनिया के पठाबैया, तऽ की करबै हमे? हम मरि जेबै। ओ छौड़ा केहन भऽ गेलै बहु चिन्हा ये, ये केना मतार के भूलि के बहु के चिन्ह लगलै ये। छोड़ि न दियौ। एते दुख तकलीफ हम सुन अखनी करै छी, अखरे नुआ पेन पेन के बैठल रहै छी। 6 बेर के खर्चा करबे करैया, जे संपत्ति ये सब लेबे करैया। अरे बाप रे, कथी के पंचायत चलै एतऽ? आय कुछो नहि करिया बे आब। नहीं नहीं, काम धंधा छोड़ के इहे भरल छै एतऽ। आय मिल काहे ने लो, मिल काहे मल के ने बेसी बदले ना तऽ मुंह थुर ए देबो। बौआ रे, नहि कनिया बाज। ओ नहि बजैया। बाबू कनिका भैंसी सब अत चिचियाई है, अहाँ के कहने छली सानी काट के देला, कहाँ देलिए? जाना गे। नौकरवा जाना गे। करिए काम। आ बकरी सब भेमिया है, ओकरा पानी के पियतै? गे सुन ना गे, कनिको सठा लगे तब ना, ताकत नहीं लगे है, भूख लागल है। कथी भूख लागल है? खाली भूखे लागित रहे। आज आदमी में जना भेल कि राक्षस में। यहाँ काल्हि खन तऽ खेलकै छौड़ा, राति में सुइते रहलै, कहाँ वाह। खेलकै या? अहाँ के हम कथी कहने छली? बाहर के अंगना बाहर ला कहने छली, उ कखन भरतै? अरे हमरा देह में हमर सटा घर- रसटा करबे केली या। हमर घर सब दिन गंदे रहतै? सबटा तऽ करबे केलियै हमर हुआ। नहिरा से कोई एतै तऽ कथी कहतै? कहाँ के बाहर कनिया, हां ए कनिया, हमरा कथी? ताकत न है, हमरा ताकत नहिरा न से है। एतऽ ने तऽ जे जेना करऽ पड़तै हमसब करि देबै, बुझला ने? आ रहि गेलै बात काम के, तऽ जाबे शरीर में ताकत छलै, जाबे छोड़ समय देना छलै अपने ताबे तऽ हम बाहर। खूब करै छलियै। असगरे हम 2 कट्ठा के टाइम टीम के आबै छलियै। अवस्था घटि गेलै तऽ कहिया एना करै छै? खाय ले तऽ दह ने बौआ सबके। हाँ, बाप रे बा, एते खैली पीली तऽ कतऽ गेलै? आय जवानी में तऽ बड़ा फुरफुराई छलियै। हाँ खा कनिया, पी के की का? करिए हम सब? यह बुढ़ारी के लागी नहीं सोच के सबटा तोहर घर वाला के देलियै ने, ते हमर दुआरे हमरा घर वाला सबके के ई दिन एलै, हमर बुझला घर ने? वाला हाँ। हमर घर वाला तो विदेश में दुख करे, अहाँ सब एतऽ राजपाट संभाली छी ने? हाँ, आय सब कथी के राज ये- पाट छै? ये भूख लागी है ये, ये एकरा ओते तऽ हम ओते कनिया ककरा ला छोड़ि धर, देबै, बड़का जेठका जनमल के कैला मारै छियै ये? मारै ओते छियै। पाप कतऽ के धर? कथी के पाप? ई दुनिया में कुछ कुछ पाप आ धर्म नहीं है, बुझलियै? पाप धर्म नहीं है। ता। अहाँके घर वाला जे भेल, जो सब पहिले तऽ हमर बेटा रहे ने। तऽ बेटा रहे रहे, अखन नहीं है। ओकरा हमर खाय ला घर वाला दियौ। है, ये बुझलियै? चुप ना रे, हमर रहती, हमर जनमल हमर बेटा रहती ते हमर बात करती ने। तऽ नहीं चला के ते दुआरे ने पुतोह के बात में छै। बेटा होता हमरा सबके ई विदेश दिन में। छै आय। आय बेटा होता विदेश में मारखू पसीना बहा बहा के दुख करे है, पैसा कमी आज के तो खाही ला खाली चाही। कनिया दिन कतबो में एक टाइम खाते कि 5 टाइम खाते? आय कनिया 5 टाइम दै छ ने तबे आप बसिए खोचिए दै छ, ओकरा लाभ उहो फेकला, मिलै बुझला है, कि ने? उहो मिलै है, हे से बाबूजी। सुख मनाओ। आय उहो मिलै है। से कनी तो न सोचबै। भूख लगते, भूख नहीं मार मारल भूख छौड़ा मरी के। कना हे भगवान, भूख मरी कला ने लाग जाई एकरा आर के। से तो न सोचबै। तो न सोचबै, हम केले सोचिए नहीं? काम धंधा करू जाओ, आ कनका देर में भात ठंडा होते तब देबे, जाओ। कैला कैला काम करते गए हमर साथ तोहर नौकर? त कैला खेते गे? तोहर नौकर। कैला खेते? भूखलो छियै तऽ बना के अखिन तऽ रखबै। अखिन तऽ जान है सबटा संपत्ति करऽ हमर। पड़तौ, करऽ हम पड़तौ। गौआ के बैठाबै। हाँ। हमरा बेटा जेना बिलक बिलक के भात लऽ कानैया ने तहिना सब दिन तोरा देखेबौ। कथी देखेबी आय? कथी छोड़ देखेबी? दियौ ने गौआ के, कहबै घर के बात लोग सब की कहते अपने घर से में अपने एकरा सबके सोचियौ, विवाह अपने नहि छै। सोचियौ कि की कहते गाँव के लोग। हाँ, बुढ़ारी कनिया में हे। जे करै छियै। कनिया तू जा कबो वएह सही छै, बुझला ने? चुप ना, बेटे नहीं ने खाना। भेल तऽ पुतहु कतऽ से हेतै, बुझला ने? ठीके छै, तू जा कबो जा करबै हम सब, ठीके छै। कहि देली सब काम धंधा कऽ के राखियौ आ नहीं तऽ हमरा से बुरा कोई नहीं होता। खाइ आ पी पी जो बकरी के देखी नहीं जो बेटा दिया था छोड़ दो। अरे ले बौआ, तऽ खाय ला नहीं देबो, ले। बौआ, जो ना। काम करबे तऽ खाय ला देबो आ नहीं करबे तऽ नहीं देबो। जो बक बजर जे हाथ में गानी धरतौ गे, जे जेना हमरा बेटा के मारे जे तोरा हाथ में कुश्ती फूटतौ। देखलियै अपना के सोचल के बेटा के हमने मारली ने पीटली आ तकरा केना के मारे या दिन सब देखले बाकी चले, बुझलियै? सबटा यहाँ चलते हुए यहाँ नहीं ताई हम एना नहीं रहती। या हम की जाने के लिए हमर बेटा एहन भऽ जायत, अपन हमर एहन भऽ अखन जायत। तो जे से जान में जाय चलिए तऽ कते कते दवा कमाइ चलिए। हमर बेटा पढ़लकै कि कथी केलकै? कहै माय नहीं रहे बियाह भेल तऽ कहै माय के तो काम काज नहीं कर, बालू हम जवान भऽ गेलियै, हम कमाबो तऽ बड़ सुख होतो। सुख भऽ रहल ये ने, भगि रहल छी ने, इएह छी ने सुख भऽ गेला जे लिखल ये। बियाह करा देला तऽ आब सुख होए ने। अरे बाबा, तू इएह कहै छी ने, तोरो बियाह हेतौ ने तऽ एहन हेतौ, बुझले कि ने? आ सुख हमरा लागैया रे। एहि पर बैठे जा जाओ, बैठे जा जाओ, सर्दी लागत, ई दवाई नहीं करा देत। गे दवाइयाँ अखन तक सब काम धंधा नहीं केने। बात सुनै छी कि नहीं सुनै छी से हमरा कहत। अरे पिपी तोरा बुढ़वा समझा दे ना, नहीं तो हम सस्ता ना करब, हम कह देलियै। कनिया जाइ छै। काम धंधा करे में कोरी फूटल एक कोरी फूटल सब। एकरा जे कहली आय, खाइ दे, खाइ दे, काम करे में कहाँ खाइ छी? आ ई बुढ़िया तारो समझा ले। बेटा बेटा मैंने कहे मर जो। काम धंधा करे में अरे छोड़ छी। की करबी? गया माय गया माय गया तो आ गए कनिया गया तो आ गया गया तू का गल गए गया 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 गए गया माय गया माय गया तो आ गया तो आ गए। लत्ते लाते मारे देबो एके बाजी में। ए गैया दीना दुनिया या दे बुढ़वा कह देले ओकरा सबके समझा द, नहीं तो हमरा से बुरा केहू नहीं तो घर से हम निकाल देबो, हम कह देलियै। बेटा के कह देबो दुनू माता बाप भाई मर गेलो, कह देबो हम फेनु कह देलियै। हम कनिया जा ने कह दिया, तू जा कब जा ने। एकरो घर पर गए टोला के गए चली जनाबे नहीं है। गए टोला के जनाबे गया है। तोरा लात में गानी लगता गया चली नहीं गया गया मैं गया मैं गया तो आ गए तू हमरे गाल पर जा गया मां गानी लगते तोरे गार में गानी लगतो पता खस भी मोगी छै। गे हमरे बेटा के बुढ़िया डौआ से चार बार करे छै ऐसा चार बार करै छै, आय? दीना कनिया छोड़ मार दे बुढ़वा, कह देलु एक केर में सरका देबो हम। गे गे अखनी बुढ़वा बुढ़िया काल बुझायो काल हो बुढ़वा बुढ़िया मार दै लबे आंसू छिटे छै ने कह, छिटे लबे आंसू आ काट दै गे माय गे माय गे गे दै आ गे गे माय गे मर माय जो। हम लोग सब, हम लोग सब अब हमारा बुरावा आ बुरिया क्या आए राधा सागत आ गए। ये भौजी, ये एते बड़का जुलुम नहि करियौ ये। हे, चुप हो, ये ई लोक नहि किछु कहैया ताहि दुआरे अहाँ सनकल जाइ छियै। हैं? कथी कहबै अहाँ? कथी घर के बात? दोसर दोसर घर के मामला ये, हम घर में पड़ोसिया छी बगल में, अहाँ ना बुढ़बा बुढ़िया के मारे छै, अगर बेटा नहि छै ताहि दुआरे अहाँ नहि छलियै। भगवान जकाँ पूजै छलै आदमी के, बुझलियै? हाँ हाँ कहै छियै। आबऽ दियौ भैया के, हम विदेश से अबैया ने तऽ अहाँके सबटा बात कहबै भैया के। से तऽ अहाँके बात मानतै। मानतै नहि? देखियौ तऽ केना मारल के बुढ़िया के। या बाबा या ये अपना बाबा नैहरो में नहिए करै छलियै। उहे देखबै आइ, देखबै कान चुपुरे देखबै। ये केना कही खबरदार भौजी, देखियौ ये ना कहबै, सीधे पुलिस में लगे बुढ़िया के। चलिए तू पुलिस में बुझलियै जाबो जाबो ई बुझली काकी? हमरा जिया दे हमरा कैला नहि देबै एना अत्याचार करै छै बुढ़वा बुढ़िया पर हैं? कोई कहला नहि ताहि दुआरे ने अहाँके ई घर के बात छै कथी ले पुलिस तुलिस के हौ काका अखनो तू मोह माया में पड़ल छ घर के बात छै पुलिस अगर एक रति दया छै अंदर जे तू कहै छै घर के बात छै देखक तऽ ई बच्चा के केना मारल के झोपनी भरि के बच्चा के किया किया मारे कथी ले हाथ लगै छै एकरा से किया झगड़ा करै छियै अहाँ झगड़ा ने खाइ ला मांगे ये ये, कोई विदेश में लोग खाइयो से नहाय छै आदमी के तऽ काम करतै तब ने खेतै ई काम कऽ के दे नहि करतै हैं शर्म होइया कि नहि करत अहाँके हैं एकर उम्र से आब ई काम कर कर यो एते बड़का बना देलक अहाँके सारा कुछ कऽ देलक अहाँ सेवा करबै कि अहाँके सेवा करत ई सब हैं भौजी सुधरि जाउ अहूँके कोखमे भगवान आइ ने ककरो अहूँके सौस बनबै अहूँके बेटा अछि कोखमे तखन जे एना संगे अहाँ संगे करत तऽ की हैत हैं बुढ़बा जे। बुढ़िया काले बुढ़बा बुढ़िया काले जे दिन घर से चलि जायब सबसे बेसी अहीं कानब बुझलियै ने एखन माय बाप जकाँ खड़ा अछि बुझलियै अखनो माफी मांगि लियौ जे हम भैयाके नहि कहियै नहि तऽ आब अहाँ अत्याचार करबै तऽ हम सबटाके पुलिस भैया स्टेशन के केला कहू ई बात भैया के किया करबै आ देखियौ हौ काका देखल पार नहि जाइ छै पूरा हल्ला हल्ला मचा देने रहै हौ हमहूँ सब पड़ोसिए छियै तोहर ने हौ हमरा सबके फोन में बात करे छै बाबू केना छै तऽ हम सब गली नहीं गेल देखियौ ओ एक आँखिमे पानि रखियौ भौजी अहाँ बुझलियै हम सब एको बात नहीं कहै छै बौआ जेना तेना काका तू चुप रह काका अहूँके भगवान बड़ नीक करत बुझलियै ने काल्हि बक अहूँके कोखमे बच्चा हैत अहूँ साउस बनबै अहाँ संगे एहन कर बर्ताव करत तऽ कते खराब लगत अहाँके हैं सुधरि जाउ भौजी दियौ खाइ ले सेवा करियौ तब चलू माय। साउस ससुर के सेवे में पूरा धर्म होइ छै ये बेकरा बउआ ये चोरा के पढ़ब ये तऽ कहै माय देख, बालू सोचियौ। कैला कम करै छै आइ ओकर बेटा नहि छै तऽ ओकरा पर अत्याचार करबै भौजी अहाँ। कोनो चीज के तकलीफ नहीं काकी चुप भऽ जाउ भौजी आब अहाँ संगे कोनो बदमाशी नहि करत बुझलियै चलू मैं खा ले देखियौ। चलू गलती गलती मांगो प्यार पकड़ के गलती मांगो जाय के बाद एहन काज नहि करबै अहाँ काका हम जाइ छियै कोनो एहन हुआ तऽ हमरा कहियो टोल पड़ोस में केकरो लग नहीं अरे की कहो पूरा गाम तोरा पुतोह के बारे में चर्चा छौ नहीं कहिए बुआ एको लग नहीं कहिए जाइ छियै भैया है ये सेवा करियो बुढ़िया के चलू खा ले तोरा जे है से बउआ, बेटी चलो जकाँ काज करो, मानलियै है कनिया हे आग खा लेब हम कुट्टी लगा के अबै छी बाबू हम अबै छी तब खायब चलू ना चलू उठू ना उठू ना गलती भऽ गेल हमरा से चलू उठू ना आई बेटा के फोन आयत ना हम बात करा देब ना हुआ तऽ चला है प्रणाम गोर लागै छी हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो ई चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दियौ ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तऽ बिल्कुल करनाइ नहीं बीर सब, कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कऽ पठाबी और वीडियो के सक दो शेयर करी। धन्यवाद।